आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा लोकनि अखन मलाकी के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हैं, जे पोथी पवित्र पोथी बाइबिलो के एकटा महत्वपूर्ण पोथी अछि आर पुरना नियमक के सबसँ आखिरी पोथी अछि। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के दोसर अध्याय के 8 पद सँ लऽ कऽ 13 पद धरि देखब। परमेश्वर कहै छथि जे ई तऽ लेवी के काज रहनि, मुदा मलाकी के काल में पुरोहित सब एहि बातक नहि करै छलाह। एहि द्वारा परमेश्वर पुरोहित लोकक बाजैत छथि, मुदा अहाँ सब तऽ धर्मक बाटे सँ हटि गेलहुँ हैं। अहाँ बहुत लोकक लेल व्यवस्था के विषय में ठोकरक कारण भेलहुँ हैं। अहाँ लेवी के बाचा के तोड़ि देलहुँ हैं। सेना के यहोवा के यह वचन छनि। मलाकी पोथी तकर 2 अध्याय आर तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। एहि दुआरे हमहूँ अहाँक समस्त लोकक सन्मुख में तुच्छ आर नीचा कऽ देलहुँ हैं, किएक तऽ अहाँ हमर बाट पर नहि चललहुँ, मुदा व्यवस्था देबऽ में मुँह देखल विचार करै छी। एहि बातक हमरा लोकनि मलाकी पोथी पद अध्याय 2 आ पद 9 में देखै छी। हमर अपन भूमि में एहन काल छल जहन सेवक सुनल जाइत रहैत, मुदा ओ दिन तऽ चलि गेल अछि, लदि गेल अछि। परमेश्वर बजलाह कि जे ई दिन आबऽवला अछि जहन लोक वचनक नहि सुनताह, अर्थात सेवक, अर्थात सेवकक काज हुनक वचनक काज नहि रहतनि। एतद हमरा लोकनि एहिठाम सामाजिक पापक लेल लोकक परमेश्वर लथाड़ रहल छथि। मलाकीक पोथी तकर 2 अध्याय तकर 11 पद, की हमरा सभक एके पिता नहि छथि? की एके परमेश्वर हमरा सभक उत्पन्न नहि कयलाह? हम किएक एक दोसर गोटे के विश्वासघात कऽ रहलहुँ हैं? अपन पूर्वजक बाचा के तोड़ि देने छी। जहने हमरा सब परमेश्वरक वाचा के तोड़े छी, परमेश्वर हमरा सब गोटे सँ अलग भऽ जाइत छथि। ई हमरा सभक एके पिता नहि छथि। एकटा प्रश्न अछि, किछु विद्वान सब कहै छथिन कि हमरा सभक एके पिता नहि छथि, अर्थात तकर अर्थो अलग जकाँ देखेने छथिन। ओ सब ई मानैत छथि कि अब्राहमक दिस एहिठाम इशारा कयल गेल अछि, किएक तऽ एहिमे इसराइल और यहूदा दोनों के विषय में बताल गेल अछि। मुदा हमर विचार में अछि दोसर प्रश्न। एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत अछि कि मलाकी एहिठाम पिता परमेश्वर के विषय में गप कऽ रहल छथि कि हमरा सभा के एके परमेश्वर नहि बनौने छथि। एकटा बड पैघ प्रश्न अछि कि हमरा सब गोटे के बनौनिहार एके परमेश्वर नहि थिकाह। परमेश्वर कोनाक पिता छथि, ओ एहि बातक सेहो बड स्पष्ट कऽ देने छथि। ओ सृष्टि के कारणे पिता छथि, मुदा मनुखक हुनका संगे अपन संबंधक समाप्त कऽ देने रहैत। आदम परमेश्वरक पूत कहबैत छलाह, मुदा ओ खसलाक बाद ओ परमेश्वर सँ फरक भऽ गेलखिन, अर्थात हुनक संबंध पिता परमेश्वर सँ, हुनक बनौनिहार सँ अलग भऽ गेलनि, फरक भऽ गेलनि। हुनका एकटा पूत भेलनि, ठीक हुनके समान परमेश्वरक जकाँ नहि, मुदा हुनक खसल स्वभावक जकाँ। एतद जहन हुनक राष्ट्र इसराइल देखार में आबि गेल छलथि, तहन हमरा सब एहि बातक पाबै छी जे परमेश्वर इसराइली सँ व्यक्तिगत रूपे कथा कऽ रहल छलाह जे ओ हमर पूत थिकाह, आ नहि तऽ ओ राष्ट्र सँ पूतक रूप में गप कऽ रहल छथि, आ नहि तऽ कोनो पुरना नियम में परमेश्वरक तऽ व्यक्तिगत रूपे केकरो अपन पूतक रूप में ग्रहण नहि कयने छथिन। एहिठाम हमरा लोकनि दू मनुखक जे बड अद्भुत छलाह, मूसा और दाऊद, हुनको सँ ओ व्यक्तिगत रूपे पूत बाजि कऽ कथा नहि कयने छथि। ओ कहैत छलाह कि मूसा हमर सेवक, दाऊद हमर मनोक सेवक छथि, आदि आदि। एतद व्यक्तिगत पिताक रूप में ओ कहियो केकरो नहि बाजने छथिन, मुदा राष्ट्रक रूप में ओ पुताक रूप में सन्मुख में आबैत छथि। परमेश्वर कहियो ई नहि बजलाह कि मूसा हमर पूत वा दाऊद हमर पूत। मनुखक व्यक्तिगत रूपे मसीह यीशु के विश्वास करलाक कारणे हुनक पूत बनि जाइत छथि। परमेश्वर मनुखक मात्र पिताक सन्मुख में आनबाक विषय में बाजैत छथि, एहि संदर्भ में जे ओ कोनो निहार दोसर जकाँ नहि देखैत छथि। कि ओ अपन बनौनिहार के बिसरा देने छलाह, ई एकटा प्रश्न अछि। कि हमरा सब वस्तुतः अपन बनौनिहार के बिसरा देने छियै? ई तऽ वह बात अछि जे हमरा सबहक तात्कालीन समाजक प्रतिक्रिया अछि, और हम एहि बातक बड नीक सँ बुझै छी। हम एक बेर एक गोटे के दूरदर्शन पर देखऽ जा रहल छलहुँ हेँ जे ई कहै छलाह कि हमरा सब तऽ मनुख मात्र छी जिनका आदरक और स्थानक आवश्यकता अछि। ई तऽ बड सत्य अछि, ओ बड सही बाजि रहल छलखिन कि हमरा सब गोटे मनुख छी और हमरा सब गोटे आदरक के पात्र सेहो छी, मुदा ई सही नहि अछि। पवित्र पोथी के अनुसार जे हमरा सबहक एके पिता छथि, किएक तऽ परमेश्वर हमरा सबहक बनौनिहार छथि, हमरा सब गोटे के बनौने छथि। हमरा सब केओ परमेश्वर पिता के पूत थिकहुँ हेँ। हमरा सबहक किएक तऽ हुनक भाई के विरोध में हुनका भड़का रहलहुँ हेँ। हमरा सब तऽ अपन पिता के सृष्टि थिकहुँ हेँ। एहिठाम तो सब चुनल मनुखक छलाह। एहिके बादो ओ सब परमेश्वरक वाचा के तोड़ि रहल छलाह। ओ सब दोसराक संगे दुष्टता पूर्वक व्यवहार कऽ रहल छलथि। ओ सब परमेश्वरक संगे नीक व्यवहार नहि करैत छथिन आ तैं ओ एक दोसराक संगे नीक नहि छथि। आजुक दिन में हमरा लोकनि देखैत छी कि मनुखक मनुख मारि दैत अछि, मनुखक खूनक प्यासल दोसर मनुख बनि गेल अछि। कारण की अछि कि मनुखक हृदय में पिता के ज्ञान नहि छै। हमरा सभक युग में तऽ ई बात मनुखक संगे बड सही लागैत अछि कि मनुख अपन पिता सँ बहुत दूर भऽ गेल छथि, अर्थात अपन स्वर्गीय पिता सँ, अपन ईश्वर पिता सँ। एहन बहुत ने बचावल गेल लोक छथि जिनका ऊपर हम विश्वास नहि करै छी। ओ बड दुर्भाग्य सँ कलीसिया में सेहो रहैत छथि। हम तऽ बाजब जे एहन बहुते कलीसिया अछि जाहि में बेसी संख्या एहि तरह के वचन वाला लोगक संगक अछि आ लोक सब एहि तरह के कलीसिया सँ भरल छथि, अर्थात कलीसिया एहि तरहक लोक सँ भरल अछि। हमरा तऽ हुनका सभक ऊपर बिल्कुल विश्वास नहि रहैत अछि। किएक? किएक तऽ हुनक स्वभाव दुष्टता सँ भरल छनि, दुष्टता सँ भरल रहैत छनि। आ किछु कलीसिया अछि जे मसीह के गवाही के बचा के राखैत अछि। ओ सब कलीसिया एखनो प्रखर अछि, अर्थात परमेश्वरक वचनक लऽ कऽ एखनो बड नामी थिक। हमरा लोकनि देखै छी कि आजुक युग में तलाक आ पुनर्विवाहक पाप लोक कऽ रहल छथि। आब ई पाप शनै शनै हमरो सभक देश में आरंभ भऽ गेल अछि। यहूदा विश्वासघात केने छलाह और इसराइल में आ यरूशलेम में घृणित काज केलाह, किएक तऽ यहूदा पराया देवताक कन्या सँ विवाह कऽ के यहोवाक पवित्र स्थान के जे हुनक प्रिय छनि अपवित्र कऽ देने रहैत। मलाकी पोथी 2 अध्याय तकर 11 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। यहूदा बा गलत जकाँ व्यवहार केने छथि और इसराइल आ यरूशलेम में एकटा विवाह भऽ गेल रहनि। अब हमरा सब जानै छी जे मलाकी के दिन सँ लोग एहि तरह के गप करैत छथि, किएक तऽ ओहि दिन में लोग कने समृद्ध भऽ गेल छलाह और हुनका मन में तरह तरह के पाप व्याधिक रूप में आबि गेल रहनि। यहूदा के एकटा गोत्र अछि और इसराइल 12 गोत्रों के एके संगे लऽ कऽ अनैत छथि और यरूशलेम राजधानी अछि। एकटा अशुद्ध बात इसराइल और यरूशलेम में भऽ रहल अछि। परमेश्वरक कथा एहि बातक कऽ रहल छै, अर्थात परमेश्वर एहि कथा के बाजि रहल छथि जे ओ सब कोना के अपना संबंध के परमेश्वर सँ विच्छेद कऽ देने छथि और अपन वाचा के एम्हर ओम्हर कऽ के परमेश्वर के तिल मिला देने छथि। परमेश्वर तऽ पवित्रता के पसंद करै छथि, मुदा ओ सब परमेश्वर के पवित्रता के नहि मानैत छथि, नहि निभा रहल छथि। ओ तऽ पाप सँ घृणा करैत छथि आर अब परमेश्वर हुनका सभक ई बात बताबऽ जा रहल छथि कि जौं अहूँ सब पाप करब तऽ हमरा अहूँ सब सँ घृणा भऽ जायत। परमेश्वर कोनो परिस्थिति में पापक संगे समझौता नहि करतैथ आर ओ आन लोकक कन्या सँ विवाह कऽ लेलथि। ओ सब जहन गुलामी सँ फिर कऽ आयल छलाह तहन ओ सब देखलथि जे बड नीक नीक कन्या आन प्रजाति में अछि, तऽ ओ सब सुंदरता पर लोभा कऽ हुनका सब सँ विवाह कऽ लेलनि। ओ सब अपन अपन पत्नी के छोड़ि कऽ हिनका सभक संगे विवाह कऽ कऽ आनंद मनाबऽ लगलाह और यह कर्म, यह पाप राष्ट्र में आबि गेलैक और यह पाप राष्ट्र में आकारक पूजन के सेहो स्थापना कऽ देलकैक। हमरा सब एहि बातक परमेश्वरक वचन में सब ठाम पाबै छी जे हम विश्वास करै छी जे यह ठीक अछि, अर्थात परिस्थिति बस मनु के मरोमर भऽ गेल से हुनका नहि होयबाक चाही। कोनो परिस्थिति में हुनका परमेश्वरक संगे रहबाक छनि। उत्पत्तिक पोथी में एहि बातक हमरा लोकनि देखैत छी, तकर 6 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 7 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि कि मनुख के कोनो परिस्थिति में अपन पिता सँ अपन संबंध के कमजोर नहि करबाक अछि। आ जाहि ठाम ई बात भेल अछि जे परमेश्वर धियापुता अर्थात परमेश्वरक धियापुता मनुखक बेटीक संगे विवाह कऽ लैत छथि, हम एहि बातक नहि मानै छी जे ई स्वर्गदूत सब आबि कऽ मनुखक बेटीक संगे विवाह कयलथि, मुदा ई सांसारिक बातक दिस इशारा करैत अछि कि याकूबक वंशक धियापुता आन जाति के वंशक धियापुता सँ विवाह कयलथि जे परमेश्वरक आज्ञानुसार नहि छलैक। एहिठाम जाति वा वर्ण विधा नहि अछि। एहिठाम एहि बातक एहि रीति पर नहि लेब। एहिठाम तऽ परमेश्वर एहि बातक बता रहल छथि जे मनुख के उनक विधा में अनबा के कोशिश में अछि जे स्वर्गदूत सब विवाह नहि करैत छथिन। मत्ती रचित सुसमाचार तकर 22 अध्याय तकर 30 पद। ई शायद ईश्वरीय अंकुरक समापन और पापक अंकुरक आरंभ छलैक जे कोना के मनुख आबि कऽ एहि धरती पर अपन प्रभु सँ अलग भऽ जेतैक आ कोना के हुनका नजरि में खसि पड़तैक। हमरा सब तऽ यैह एहि बातक होइत रोज देखै छी। जहन इसराइली सब वाचा के भूमि में प्रवेश करबाक कगार पर छलाह, अर्थात करघी पर आबि गेल छलाह, ओ अब राजा के अर्थात राजा बलामक विराम पर लऽ लेने रहैत, जाहिसँ ओ सब इसराइली के साफ देख, किएक तो मुआबी सब हुनका सँ डराइत छलखिन। आ जहन बलाम के परमेश्वर ई आज्ञा दैत छनि जे ई काज अहाँ नहि करब, ओ इसराइली के श्राप देक तऽ ओ एहन मुआबक राजा के किछु बड खराब सलाह दऽ देने रहैत जे इसराइली के लेल नीक नहि छल। ओ सब विवाद केलाह और ई बात ओ मुआबक मूर्तक आ आराधना के इसराइल सँ लऽ अनैत अछि। एतद ओहिठाम मूर्तक आराधना आरंभ भऽ जाइत अछि। और जहन राजाक विभाजन होइत अछि, अर्थात जहन इसराइली राष्ट्रक विभाजन भऽ जाइत अछि, तकरा बाद उत्तरी गणराज्य में आकारक पूजनक परिचित वह सब करा दैत छथि। अहाब और जरूबाबेलक विवाहक बाद जे इथाबेलक बेटी छली ओ प्रथम आकारक पूजनक एहिठाम अर्थात ओहि राष्ट्र में आरंभ करौने छली, अर्थात वह प्रथम पुरोहितक रूप में अग्रसर भेलाह। आ जे राजा सिदोमक राजा छलाह और अब पुनः ई बात मलाकीक युग में भऽ रहल छलैक। हमरा सब नहेमियाक दिन में एहि बातक सिखलहुँ हैं जे हुनका काल में हर प्रकारक प्रजातिक लोग घुरि कऽ आयल छलाह, अर्थात इसराइली के समस्त गोत्र के किछ किछ लोग, अर्थात ओ सब संगे रहै छलखिन। एकटा युवा जहन आन प्रजाति के बेटी सँ हुनक सुंदरता पर मोहित भऽ कऽ विवाह कऽ लै छलाह तऽ ई बात परमेश्वर के पसंद नहि छलनि आ तहन ओ अपन इसराइली पत्नी के परित्याग कऽ कऽ ओहि कन्या से विवाह कऽ लै छलाह आ खूब आनंद मनबैत छलखिन। जे बात परमेश्वर के कतई कोनो परिस्थिति में पसंद नहि छलनि, ई परमेश्वर के आज्ञा के प्रतिकूल में रहैक। आ जे पुरुष एहन काज करेक हुनक तंबू में सँ याकूबक परमेश्वर हुनक बाड़ी के रक्षक और सेना के यहोवा के भेंट चढ़ावे वाला के यहूदा सँ काटि देताह। मलाकी पोथी 2 अध्याय तकर 12 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। श्रोता मित्र, जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे एक बेर देखियौक। आ जे पुरुष एहन काज करेक हुनक तंबू में सँ जे याकूबक परमेश्वरक हुनक बाड़ी के रक्षक और सेनाक यहोवा के भेंट चढ़ावे वाला के यहूदा सँ काटि देताह। मलाकीक पोथी 2 अध्याय तकर 12 पद एहि बातक बताबैत अछि। आ जे एहन काज करता ओ मारल जेताह बा अलम कयल जेताह, ओ तऽ मलाकी छलाह, अर्थात जे सिपाही रहैत हुनका सभक एहि तरहक न्यायक सामना करऽ पड़तै। आ जे एहि तरहक बात करतैत ओ यहोवाक ई वचन कोना कऽ मानि सकैत छै जहन ओ बाजने छलखिन अहाँ कहियो आन जातिक कन्या सँ विवाह नहि करब। आ ई कथाक कहावत अछि, कथ्य अछि, मुदा ओ सब लगातार पाप में रहऽ लगलाह, अर्थात पाप में रहनाइ हुनका सब गोटेक एकटा काज भऽ गेल रहनि, अर्थात हुनका सभक मन लगनाइ आरंभ भऽ गेल रहनि पाप सँ। मुदा हमर मित्रवर, एकटा सही मित्र कहियो पाप में जीवित नहि रहता। दोसर गप में एकटा सही मसीही कहियो पाप में जीवित नहि रहता आ पाप में हुनका मन नहि लागतनि। मन लोक कने कालक लेल जँ ओ खसियो पड़ता तहन ओ तुरंत आन काल में आबि कऽ उठि जेथिन धड़फड़ा कऽ। आ यह बात तऽ ओ प्रिय पूत बतौलनि, अर्थात प्रभु यीशु मसीह। एहि बातक ओ सुगबुगा कऽ बतौलनि कि अहाँ सब पापक के खुमारी में नहि रहब, मुदा ओहिसँ निकसि कऽ अपन पिताक बाड़ी में चलि आउ, किएक तऽ ओ अहाँके बजा रहल छथि, किएक तऽ ओ स्वयं बजलाह जे ओ अब अपन पिताक बाड़ी में घुरि कऽ जेता, किएक तऽ हुनका में पिताक मान्यता छनि, हुनका में पिताक सब बात छनि, हुनका में पिताक उपस्थिति छनि। जे केओ यीशु के देखने छथि ओ पिताक देखने छथि। हमरा लोकनि एहि बातक सुसमाचारक अध्ययन में सीखने छलहुँ हेँ। अर्थात अहाँ जानैत छी कि ओ कहियो प्रिय पुत सुगरक खुमारी में नहि रहता। एकटा दृष्टांत का हमरा लोकनि पवित्र पोथी में देखने छलहुँ हेँ। जहन हुनका पिताक स्मरण भेलनि आ ओ देखलथि कि हम सुगरक खुमारी में पड़ल छी, तहन हुनका पिता स्मरण भेलनि आ घुरि कऽ ओ पिताक लग में गेलाह। ओ कहलनि कि आब हम पाप नहि करब। हम एकटा कलीसियाक अधिकारीक एकटा बड़ अजीब पातीक पयलहुँ। एहिठाम अपन स्थान में प्रभुक दास एहि बातक कहैत छथि। ओहि पाती में की छलै कने आउ हमरो लोकनि देखब। ओ आकारक पूजनक पापक नहि ठहराबैत छलखिन। ध्यान दियौक कतेक गंभीर बातक लिख रहल छथि, कतेक खराब लिख रहल छथि। ओ कहलनि कि ओ आकारक पूजनक पापक पाप नहि ठहराबैत छथि, आ जँ ओ परमेश्वरक धिया पुता रहितथि तऽ ओ कहियो एहि तरहक पाती नहि लिख सकैत। हुनका परमेश्वरक वचनक ज्ञान नहि छलनि। हम हुनका कहलियनि कि यौ भने अहाँ कलिसिया के बड पैघ अधिकारी होयब, भऽ सकैछ कि अहाँ कलिसिया बहुत धनी कलिसिया होइत, मुदा अहाँ परमेश्वरक वचनक ज्ञान नहि राखैत छी, एतद अहाँ के विचार एको रत्ती उचित नहि ठीक। किएक तऽ सुगरक खुमारी में अहाँ बहुत संतोषजनक अवस्था में नहि रहब, अर्थात पापक अवस्था में कहियो मनुख संतोषजनक अवस्था में नहि आबि सकैत छथि। किएक तऽ एकटा पूत ओहि में सँ निकलि एताह आ पुनः एहि में एकटा दोसर काज केलहुँ हेँ जे अहाँ यहोवाक वेदी के करबाक अछि, और यैह आह भरऽ वला कथा अछि, नोर सँ भिंगा देने छथि, एहिठाम धरि जे अहाँक चढ़ौबाक दिस नजरि तक नहि कयने छथि। आ हम एहि बात सँ प्रसन्न भऽ कऽ हुनका अहाँक संगे ग्रहण करैत छथि। अहाँ पूछैत छी जे एहन किएक? मलाकी पोथी 2 अध्याय तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। बहुत बात एम्हर ओम्हर कऽ कऽ मनुख बाजैत छथि। एहि सब लोकक स्त्री के जिनका ओ सब परित्याग कऽ देने छलाह, ओ सब मानैत छथि, ओ सब कानैत छली। वेदीक लग में आयल छलाह और परमेश्वरक ओ सब बाजली, हम हुनक स्वरक सुनलहुँ हेँ आ तकरा बाद अहाँ बड़ धार्मिक बनि कऽ आबै छी आ ठीक वही वेदी पर अपन चढ़ौआ के चढ़ाबै छी जतऽ अहाँ सभक पत्नी नोर बहाबै छली। हम चाहै छी जे अहाँ एहि बातक जानियोक जे हम अहाँक भेंट पर अर्थात चढ़ौआ पर किछु ध्यान नहि देब। प्रभुक वचन एहि बातक कहैत अछि। अरब मलाकी के दिन में लोग अपन देखौआ नोर बहा बहा कऽ आबै छलखिन। एहि बात सँ परमेश्वर कहियो प्रसन्न होमय वला नहि छलाह। एहि दुआरे किएक यहोवा अहाँक और अहाँक ओहि जवानीक संगनीक और बिहाल स्त्रीक बीचक साक्षी भेल छल, जिनका सँ अहाँ विश्वासघात कयलहुँ हेँ। मलाकीक पोथी 2 अध्याय तकर 14 पद। एहि दुआरे किएक यहोवा अहाँक और अहाँक ओहि जवानीक संगनीक और बिहाल स्त्रीक बीच साक्षी भेल छल, जिनका सँ अहाँ विश्वासघात कयलहुँ। एहिके बादो अहाँ बाजै छी किएक? परमेश्वर बड़ स्पष्ट बाजि रहल छथि जे अहाँ सब किएक ओहि चढ़ौआ पर अर्थात ओहि चढ़ौआ के चाहै छी जे हम ग्रहण करी, ओ ओहि चढ़ौआ के ग्रहण कहियो नहि करता। और यह विचारधारा परमेश्वरक छनि, किएक तो पवित्र छथि आ हुनका लग में कोनो अपवित्र बात नहि आबि सकैछ आ ओ ग्रहण नहि करता। ओ किएक नहि ग्रहण करता हमरा लोकनि एहि बातक जानै छी। हम तऽ बड छोट मोट मेढ़ाक बलिदानक चढ़ेबाक लेल अनलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर एहि तरहक चढ़ौआक ग्रहण नहि करता। हम एहि बातक जानै छी। हमरा सब गोटेक बड सावधानी के साथ ई काज करबाक अछि। अहाँ तऽ देखलहुँ जे इसराइली सब अपन युवावस्था के काल में हिब्रू लड़की सँ विवाह कऽ कऽ अपन लोकक कहैत छथि, आ जहन ओ सब बूढ़ी भऽ गेली तहन ओ सब अपन जातक लड़की सँ विवाह कऽ लेलाह। मुदा हम अपन कथा के एहि रीति से एहिठाम बाजि रहलहुँ हेँ। दोसर पद में हमरा लोकनि एहि बातक देखब कि पवित्रता प्रभुक पसंद छनि, कोनो अपवित्र बात हुनका लग नहि आबि सकैछ। आब हमरा विदा दिअ, दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।